जेना की सब बनेलियै? चाहे दुपहरके खानामे अछि चावल। काल्हि हमर व्रत छलै आओर फेर काल्हिओ व्रत अछि जन्माष्टमीके, तऽ एतऽ बनि गेलै चावल। एतऽ बनल यऽ चावल आओर एहि साइडमे देखियौ बनल यऽ अहाँके चरौरी छै आओर अल्लू तरुआ छै आ इम्हर बनल छै अहाँके बड़ी बड़ी छै। तऽ रंजना आइ सएह बनेलथि हँ खाना। सादा बड़ी बनेलियै, दही वाला नहि बनेलियै, सिंपल सा बनेलियै। करी नहि बनेलियै, अपना सबके गाम वाला बड़ी बनेलियै, सएह ने? हँ। तऽ बहुत तेज से लागि गेलै भूख, तऽ 1 बजे वाला अछि या बाजि गेल अछि। तऽ आ रंजनाके एकटा चीज बता दी कि रंजनाके काल्हिो खुना व्रत दुनू टाइमके भऽ गेल छलै। काल्हि खुना बृहस्पति छलनि बेचारीके, लेकिन रातिमे तबियत एतेक खराब भऽ गेलै खराब भऽ गेल जे उल्टी पर उल्टी। तऽ बुझियौ जे बृहस्पति भगवानके जे अथी लेने छलखिन हँ प्रसाद, खाली प्रसाद टा मुँहमे लेलथि, बाँकी रातिओमे किछु नहि खेलथि। एते मतलब हमर हालत खराब भऽ गेल छलै जेना बेचैनी जकाँ।